जेनाकि अहाँ सबके कहने रही हम अपन पिछला काठमाण्डूवला वीडियोमे जे अगला वीडियोमे अहाँ सबके हम जे होटल या एयरबीएनबी रुकल रही से देखायब। तऽ देखियौ ओ एयरबीएनबी छै आओर ई वीडियो हम रातिमे बनेने रहियै जखन एयरबीएनबीमे प्रवेश केने रहियै, किएकि जहन घुसै छी तखने वीडियो बनेनाइ बेसी नीक होइ छै जे एक्चुअल ओकर अहाँ रिव्यू भी दऽ सकै छियै या एक्चुअल चीज देखा सकै छियै। घुसलाके बाद तऽ सब जगह ट्रॉली त्रॉली सामान रखा जाइ छै, तऽ ओ जे छै से ठीकसँ नहि आबै छै। तऽ देखियौ हमसब जे छै से पोखरामे लेक साइडमे लेन नम्बर 13 छलैए, डॉक्टर एक्सप्रेसो बगलमे कॉफी शॉप छलैए, ओहिके बगलमे हमर सबके ई एयरबीएनबी छलै, पोखरामे हमसब लेने रही। आओर ई हमर बहिन जे छै से ऑनलाइन बुक केने रहए। तऽ एहिमे एकटा रूममे 2 गो बेड देने रहै, तऽ एगोमे जे छै डुलेक्स डबल बेड छलैए आओर साथमे छोटका बेड, तकर बाद डाइनिंग एरिया रहै, हॉल रहै आओर दोसर रूममे एकटा आओर बेड रहै जाहिमे हम रुकल रही। आओर ओहि रूममे अंश, अंशके मम्मी, नानी, मौसी सब गोटे रुकल रहथिन। तऽ 2टा रूम छलै। साथमे एहि रूममे बहुत नीक ड्रेसिंग रूम अलगसँ छलैए आओर बाथरूम छलैए। बाथरूम वेस्टर्न बाथरूमके सङ्गमे बहुत क्लीनिंग छलैए, क्लीन छलैए आओर गरम पानिके व्यवस्था ऑफकोर्स छलैए, एहि दुआरे किएक तऽ एहिठमन सब जगह ठण्डा छै। आओर अंश तऽ सबटा छोड़िकऽ बस ई जे ड्रेसिंग रूमके एरिया छलैए जे अन्दर जाकऽ चेंज करऽ, ओ देखिकऽ खुश भऽ गेल छलै। साथमे डाइनिंग टेबल छलै जे अहाँ चाही तऽ 2 दिन, 4 दिन, 5 दिन जे लोक सब स्टे करै छथिन अपन जगह लऽ कऽ, तऽ ओ नीक होइ छै, ओहिमे कम्फर्टेबल होइ छै, अहाँ खुदसँ बनाकऽ खा सकै छी। किचनमे जे छै से टोटल बर्तन छलैए, कूकर, एयर फ्रायर, ओकर बादमे अवन सँ लऽ कऽ केटली, फ्रिज आओर साथमे पानि जे छै से ऑलरेडी एतऽ राखल छलैए एक कंटेनर एक्वागार्डवला। तऽ हमसब जे छै से रातिमे तऽ बहुत थाकल रही आओर कहने रही अहाँ सबके पिछला खाना खाएके प्रवेश केने रही, तऽ बस गेलहुँ आओर देखिकऽ सुति रहलहुँ। टी वी भी रहै। भोरे उठलहुँ आओर हमरा सबके जाइके रहै बाजार किछु सामान सब लाबऽके लेल। तऽ भोरे उठिकऽ सबसँ पहिले हम केश बान्हि लेलहुँ आओर किएक तऽ हम टूथपेस्ट जे छै से ओतहि बिसरि गेल रहियै, तऽ हमरा टूथपेस्ट कीनऽके रहै। आओर साथमे हमसब प्लान केने रही जे मैगी ई सब किछु आनि लेब रहत तऽ कखनो लेट नाइट भोर साँझ हैत तऽ बनाकऽ खा सकै छी। साथमे जहन बाजार लेल बाहर निकललहुँ तऽ रातिमे तऽ ओतऽ नजरि नहि पड़ल, भोरमे देखलहुँ बहुत सुन्दर नीम्बूके गाछ छलैए, ओ खूब रास घना छलैए नीम्बूके गाछ। हालाँकि नीम्बू तऽ अपनो सब ओतऽ भेट जाइ छै, लेकिन हम इएह देखलियै जे देखियौ मतलब कते नीकसँ लगेने छै एतऽ नीम्बूके गाछ, आओर बहुत दूर तकमे छलैए एतऽ नीम्बूके गाछ। तऽ हम सोचलहुँ जे कनि एकरो सबके लऽ लै छी। एतऽ एकटा एकटा चीज आओर नया देखऽ लए भेटल, तुलसी चौरा तऽ कॉमन छलै, जे बैजयन्ती फूल जखन देखलियै ओकर कलर अलग छलैए पूरा। आओर इएह एयरबीएनबी छलै जतऽ कि नीचाँके ई सब एयरबीएनबी रेंट पर लगाबै छथिन, 1-2 दिन लए भेट जाइ छै आओर ऊपर अपने रहै छलै। साथमे एहिठमन रङ्ग बिरङ्गके तरकारी सब फड़ल छलैए, कोबी, मुरइ, ओकर अलावा गेन्दा फूल सब लागल छलैए, धनिया पत्ता, बहुत रङ्गके सब्जी तरकारी सब ई सब अपन लगाकऽ रखने छलै। हम कहलियै चलू सब जगह लोकके बागवानी करऽके शौक छै आओर रहै छै। आओर देखियौ एतऽ अरनेबा कते रास फड़ल छलैए। तकर बाद हमसब ई सब देखैत बाहर निकलि गेलहुँ। बाहरमे हमरा सबके जाइके छलै दोकान जे मैगी तैगी किछु भेट जायत तऽ लऽ लेब, साथमे चायपत्ती, चीनी, लेकिन मैगी नहि भेटल एहि जगहपर। हमरा सबके कहलक जे एहि एरियामे नहि भेटत, मेन मार्केटमे भेटत। ओतऽ चाउ चाउ आओर माउ माउ जे या वाइ वाइ जे होइए से सब भेटै छै जे नेपालके होइ छै से। तऽ हम किछु बिस्कुट वगैरह केक सब लऽ लेलहुँ। आओर देखियौ एतऽ एकटा नया चीज देखऽ लए भेटल, से गेट परके मुँह पर पता नहि कथी लोटामे धऽ कऽ राखै छथिन, फूल आओर शायद पानि। तकर बाद ई चाय कॉफी बनेलै, तऽ हमसब चाय कॉफी पी कऽ जे छै से हमरा कहलथि अहाँ सब नहाउ गऽ, हम चाय कॉफी बना लै छी। खसाइयो देलखिन आओर ओकर बादमे चाय कॉफी दऽ कऽ हमरा सबके हमसब चलि गेलहुँ तैयार हुअ लए। तैयार तैयार भऽ कऽ एतऽ हमरा सबके आब निकलऽ लए हमसब रेडी भऽ गेल छी। पोखराके हमर सबके आइके पहिल दिन अइ, तऽ हमरा सबके बाहर निकलऽके छलै घूमऽ जायके लेल। तऽ आब की सब घूमै छी आओर कतऽ जाइ छी ई अहाँ सबके अगला वीडियोमे देखऽ लए भेटत। एहि दुआरे जे वीडियो बेसी लम्बा नहि होइ ताहि दुआरे। तऽ चलू फेर अहाँके अगला एकटा वीडियो भेटै छी जाहिमे अहाँ सबके देखायब जे एखन हमसब कतऽ घूमऽ लए निकलि रहल छियै। से कनि वीडियो नीक लागल तऽ शेयर कऽ दिअ। आओर ई एयरबीएनबी अगर अहाँ सब काठमाण्डूसँ आकऽ पोखरा जाइ छी ग्रुपमे या फैमिली सङ्गे तऽ जरूर लऽ सकै छी। बहुत फ्रेंडली आओर कोऑपरेटिव लोक सब छलखिन हेँ। तऽ एकर डिटेल हमरा सबके पूरा एड्रेसके साथ कहिए देलहुँ हेँ। तऽ हमर वीडियो नीक लागल है तऽ वीडियोके शेयर कऽ कऽ पेजके फॉलो कऽ लेब अगर नया छी। तऽ फेर भेटै छी नया वीडियोके साथ, ताबे तकके लेल जय मिथिला, बाय।